दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में अपने सबके हार्दिक स्वागत करै छी। कार्यक्रम में आजुक दिन बातचीत करब जनकपुर अंचल अस्पताल, जे आब जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल भऽ गेल छै। जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल जे हमरा बुझाइए सप्तरी सप्तरीके तत्काल छोड़ि देल जाय, सिरहा, धनुषा, महोत्तरी, सर्लाही आ किछु भाग सिन्धुली सेहो ओतऽके जनता सबके प्राथमिकतामे पड़यवला आ कखनो कोनो इमरजेंसीमे जनकपुरके तत्कालीन कही जनकपुर अंचल अस्पतालके याद करै छथिन लोक। आ ओ अस्पताल आब प्रादेशिक अस्पताल भऽ गेल छै। अपने सबके जानकारी करायब, प्रदेश नंबर 2 में प्रदेश स्तरीय 7टा हॉस्पिटल छै, जाहिमे ई जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल सबसँ बड़का भऽ गेल छै प्रदेशके एकटा स्तरमे देखल जाय तब। प्रादेशिक अस्पतालमे विकास समिति सेहो गठन भऽ गेल छनि आ ओहिमे भले ही एकटा पार्टीके जुझारू कार्यकर्ता नेता छथिन राजपाके, यद्यपि अपन क्षेत्रके एहि क्षेत्रके जनता सबके पड़ल बेरमे इलाज कराबऽके लेल होइ वा कोनो काजके लेल होइ, राति बिराति खटऽवला एकटा नेता छथिन आ कोनो गरीब दुखियाके जो पड़ल रहै छै तऽ हुनका सबके केनाके इलाज हेतै, केनाके सहूलियत हेतै, ताहूके लेल प्रयत्न रहै छथिन। ओ व्यक्ति प्रादेशिक अस्पताल जनकपुर धामके विकास समितिके अध्यक्ष बनल छथिन संजय सिंह जी आजुक हमरा सबक अतिथि छथि। अपनेके स्वागत करै छी। धन्यवाद। आ बधाई दू, शुभकामना दू कि चुनौती सबके एकटा पहाड़ में अपने अब लड़ऽ जा रहल छी, ओहिके लेल आत्मबल बढ़ाउ, की करू? धन्यवाद पूरन जी। वास्तव में कहू तऽ चुनौती के से लड़ाई के बात के लिए मानव जीवने संघर्ष होइ छै और संघर्ष राजनीति में बहुते संघर्ष केने निश्चित रूप से। तऽ एकरा कोनो चुनौती या संघर्ष के हम नहि जा रहल छी से हमरा महसूस भऽ रहल है और इजीली लै छी अपने, इजीली लऽ रहल छी। और हमर राजनीतिक जीवन करीब करीब 25 बरस से ऊपर भऽ गेल, जे हम सद्भावना से शुरुआत भेल। गजेंद्र बाबू हमर राजनीतिक प्रेरणा के स्रोत और अखन तक हम अनवरत होल टाइम कहल जाय सुबह से लगा रात तक ले राजनीतिक जीवन में छी। और अपने ही चर्चा के लिए जे वास्तव में और एठाम के जिला अध्यक्ष भी सद्भावना से लगा राजपा तक के सफर में करीब करीब एक युग यानी कि 12 बरस करीब करीब हमरा भऽ चुकल है। और एहिके दरमियान में बहुत सारा चीज जेना अपने कहलिए जे कोनो बड़ बीमारी होई तऽ हमरा तक एकटा ड्यूटी जे तरीका के आदत पड़ि गेल है जे 12 बजे राति में हमरा उठि कऽ आबऽ पड़ैए। भले ही डॉक्टर साहब सबके लेल इलाज करै छथिन लेकिन रात में भी हमरा आबऽ पड़ैए। और एकटा चुनौती के रूप में नहि, एकरा हम एकटा अवसर के रूप में लऽ रहल छी जे कम से कम एकटा सेवा के, राजनीति एकटा सेवा के धर्म होइ छै और अस्पताल के क्षेत्र भी सेवे होइ छै और सेवा सोचि कऽ ही एहि जीवन में हम प्रवेश कयले छी। तऽ एहिमे हमर सेवा करैके एकटा बढ़िआँ मौका आयल गऽ से हम महसूस कऽ रहल छी। अपनेके हम अहू दुआरे जोड़ऽ चाहलियै, आदरणीय डॉक्टर सकलदेव प्रसाद सिंह जी हुनकर सुपुत्र छी अपने। हुनका एकटा सबैला, रघुनाथपुर, बरमझिया ओहि क्षेत्रेके नहि कि एकटा ओहि क्षेत्रमे कहू ने चर्चित वैद्यके रूपमे ओहि समयमे जहिया ई डॉक्टर सब नहि रहै, आला नहि रहै, ई थर्मामीटर सब नहि रहै, तऽ एकटा वैद्यके रूपमे ओहि फैमिलीसँ बिलोंग करै छै अपने, जे किनको कुछो दुख भेल तऽ डॉक्टरके खोजऽवला धरफड़ायल एकटा होइ छै ने जे पीड़ित सबके कतेक केहन मनस्थिति रहै छै, ओहि फैमिलीसँ छियै अपने। अपने एकदम छोटसँ बुझने छियै जे बीमार पड़लाके बाद घरमे की अवस्था रहै छै, की पीड़ा होइ छै। आ आइ प्रादेशिक अस्पताल जनकपुर अंचल अस्पताल तत्कालीन ओकर विकास समितिके अध्यक्ष बनल छी, तऽ आब गरीब दुखियाके सहज इलाज होइ, सुलभ इलाज होइ, ताहिके लेल अपने लग बड़का एकटा पहाड़ है, ताहि दुआरे कहलियै हम। धन्यवाद पूरन जी। वास्तवमे कहलियै हमर जे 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 परिवारमे हमर जन्म भेल है, बाबूजी हमर BAMS doctor ओहि टाइमके पुरान, अखनी 100 बरस लगभग पुगि रहल छै और अखनो छथिन। और हम बचपनमे से ही देख रहल छी जे वास्तवमे एकटा डॉक्टरके पेशा की होइ छै, जे हमरा सबके रात बिरात भी ओहि टाइममे साधनो नहि रहै, तऽ कभी साइकिल से तऽ कभी घोड़ा पर चढ़ि कऽ रात बिरात इमरजेंसी कॉल अबै और बाहर जाय पड़ै और रात बिरात ही मतलब घर पर भी पेशेंट अबै और हमरा सबके हुनका जोरे जोरे हमरो जागऽ पड़ै। तऽ हमरा बुझाइए जे ओ अभ्यास अखन तक हमरा चलि रहल है और हुनके सोच, हुनका कंटिन्यूटी के हिसाब से हमर उद्देश्य वास्तव में कहू तऽ शुरुआतमे जब हम हमर पढ़ाइ हमर चलि रहल छल तऽ हमरा अपनो एकटा डॉक्टर बनयके सोच रहै आओर डॉक्टर बनयके ही सोचमे हम काठमाण्डू गेलाके बाद इंटर क्लियर केलाके बाद गजेन्द्र बाबूके हम सान्निध्यमे गेली, लेकिन संजोग नहि रहै ओ डॉक्टर बनयके आओर हुनका साथ रहैत रहैत हुनके से प्रेरणा मिलल आओर हम तकर बाद हम राजनीतिमे हम प्रवेश कऽ गेली। आओर अखन आब बुझा रहल अइ जे शायद हमरा ओ भाग्यमे नहि रहै। आओर ओहि टाइमके जे वास्तवमे पेशेंटके जे पीड़ा होइ छै आओर जे एरियामे जे बरमझिया गाँवमे हमर जन्म भेल ओहि टाइमके बहुत ही पिछड़ल आओर जनकपुरसँ भी कम्युनिकेशन नहि भेल, ट्रांसपोर्टके भी सुविधा नहि भेल जगह रहै आओर रात बिरात लोग ओहि टाइममे झोलङा पर टाँगि कऽ लगै, ओहि टाइममे एम्बुलेंसो नहि रहै आओर बैलगाड़ी से ओहो बैलगाड़ी टायर गाड़ी नहि रहै, कटही गाड़ी रहै। आब तऽ मान लिअ पिच रोड भऽ गेलै, आब गाड़ी गुड़कि रहल छै। ओहि अवस्थामे छटपटाहट जे देखियै तऽ वास्तवमे ओहि टाइममे हमर सोच रहै जे वास्तवमे सबसँ बड़का काम सेवाके छै आओर ओहि चीजसँ हम विज्ञ छी। ताहि दुआरे डॉक्टर भले ही नहि बनि सकली, लेकिन आइ कमसँ कम हमर सेवा तऽ बस चलिए रहल है। आओर आइ जे हमरा जिम्मेवारी मिलल गऽ ओहि जिम्मेवारीके हमरा बुझाइए जे हमरा असहज नहि होत तऽ ओ चीज हमरा सार्थक हमरा सिद्ध होत। डॉक्टर भले ही अपने नहि बन सकली, लेकिन आब डॉक्टर सब संगे समन्वय कऽ कऽ एकटा गरीब विपन्न जे सरकारी अस्पतालमे भर्ना होइ छथिन हुनका सबके इलाज सरल सुलभ केना होइ, सहज केना होइ, से जिम्मेवारीपर अपने बैसल छी। बहुत बुझने छी अपने। हम अखन जनकपुर अंचल अस्पताल कहब तत्कालके लेल, जनकपुर अंचल अस्पतालके बहुत बुझने छी, आइ प्रादेशिक अस्पताल भऽ गेल छै। की सब बुझाइए चुनौती ओतऽ? देखियौ, तऽ पहिले ओ कहली जे हम चुनौतीके रूपमे नहि लऽ रहल छी, लेकिन तथापि की छै अपनेके अस्पतालके जे अवस्था एखन छै, अखन अपने 4 जिला जोड़लियै, 5 जिला जोड़लियै, लेकिन मुख्य रूपसँ जब हम अखनी हमरा जे महसूस भेल आइ तकले धनुषा, महोत्तरी आओर सर्लाही एहि 3 जिलाके चाप ज्यादा रहै छै। तकर बाद अहाँके सिन्धुली तरफके भी पेशेंट सब अबै छै आओर सड़कके अभावमे अपनेके सिरहा तकके पेशेंट आबक चाही लेकिन नहि आबि रहल छै, जकर एकटा आरो कारण छै जहाँके मध्य मार्ग जे हुलाकी मार्ग जे छै अहाँके नहि बनलके कारण से भी अगर हुलाकी राजमार्ग जे बनि जाइ छै ओहि अवस्थामे सिरहाके भी केंद्रीय रहतै। लेकिन अखनीके जे खास करके प्रदेश सरकारके जे सोच छै, प्रादेशिक अस्पतालके जे रूप देल गेलैए आओर औपचारिक रूपमे ओ पूरा भऽ चुकल छै। आब जनकपुर अंचल अस्पताल नहि, जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल आब बजाबते बोर्ड लिखा गेलैए, ओकर सारा चीज ओ चलि रहल छै। ओहि अवस्थामे वास्तवमे ओहिठाम अभी भवनके भी अभाव छै, डॉक्टर साहेब सबके ओहिठाम जतेक ओहिठाम जे आपूर्ति होइ चाही हुनकर अभाव छै, सारा फैकल्टीके OPD भी नहि छै। आओर अहाँके जगह वास्तवमे जे प्रादेशिक अस्पतालके जे कहबै तऽ ओकरा एक्सपेंशन करऽके भी जरूरत हमरा बुझा रहल अइ। आब अखनी कहब जे हम जस्ट काल्हि जिम्मेवारी मिलबे कयल, अखन तक पदभारमे माने जिम्मेवारीमे नहि आयल छी, काल्हि सम्भवतः बुझाइए हम जिम्मेवारीमे ओहिठाम ज्वाइन करब, लेकिन जे अवस्था अखन तकके छै ई प्रेशर पेशेंटके चापके देखैत सब कुछ सफिशिएंट नहि छै। लेकिन एहिठाम बड़ा आसान छै, शिकायत करऽ लागल जनकपुर अस्पताल पेशेंटके सुविधे नहि दै छै, लेकिन सुविधा नहि दियैके पछाड़ी की कारण की कारण छै ओहिपर हमरा सबके आब बुझऽके प्रयास करब अब काल्हि से। आओर पहिले कारण खोजऽ पड़लै, कतहु अगर कहीं कमेंट भऽ रहल छै, कहीं शिकायत अगर आ रहल छै तऽ ओकर कारण किसी कारणके पछाड़ी जाय पड़लै। बड़ा एहिठाम सस्ता लोकप्रियता लियऽके एहिठाम प्रयास विगतोमे भेलैए। किछु नहि मिलत तऽ ओहिठाम सीधा कहत जे नहि ओहिठाम गन्दा रहै छै, अस्पतालमे सिस्टम नहि रहै छै। तऽ एकटा आरो चीज की छै अहाँके ओहिठाम गन्दा होइके कारण की छै, खाली ओहिठाम झाड़ू मारिके सफाइ नहि हेतै, गन्दा होइके ओहिठाम कारण की छै ओ कारणपर जाय पड़लै, ओ कारणके मिनिमाइज करऽ पड़लै। लेकिन एके बेर चाहतै जे अहाँके अचानक ड्रास्टिक कोइ चेंज आबि जाय, तेहन छू मंतरके अवस्था ओहिठाम नहि छै। ओकर हम मेन कारण की देखलियै जे एगो पेशेंट पर 5 गो 7 गो 10 गो तक अटेंडेंट साथमे सहयोग करऽवला आबै छै। लोकल है तऽ ओनाहितो लोक ओहिठाम भऽ गेल, आसपासमे ओहिठाम नहि, ओहिठाम रहऽके व्यवस्था छै। अगर बाहर रहै तऽ आसपासमे ओहन कोनो धर्मशाला भी नहि छै, जेना ओहिठाम बिल्कुल नजदीकमे रहल सोनिया धर्मशाला लगायतके धर्मशाला छै, ओ व्यवस्थित नहि छै। तऽ स्वाभाविक छै अहाँके ओहिठाम पेशेंटके साथ अटेंडेंट जकर संख्या जखने बढ़तै तखने ओहिठाम अहाँके अस्त व्यस्त होबेटा करतै। एकटा से भी छै, एकटा चेतनाके भी कमी छै। चेतनाके की कमी छै हमरा सबके, एहिमे हम समाजके खराब नहि कहऽ चाहबै, लेकिन चेतनाके ओहिठाम कमी देखल की गेलैए। पेशेंट छै, पेशेंटके साथ रहऽ चाही कि नहि रहऽ चाही, कते देर रहऽ चाही, अहाँके ओकर इन्फेक्शनके डर होइ छै, ओहिके ओहिके अखनी जनचेतना अखनी नहि छै। पेशेंट एगो पेशेंट जेना मानि लियौ हम देखलियै जे एहिठाम ओटी तक भी पेशेंटके अटेंडेंट चलि जाइ छै, जेकि बिल्कुल ओ जायज नहि छै। तऽ ई सब कारण छै पेशेंटके साथके अटेंडेंट। तकर बाद अहाँके ओहिठाम आवासके व्यवस्था नहि भेलाके कारण, अटेंडेंटके कारणसँ ओहूसँ गन्दगी होइ छै। स्वाभाविक छै जहाँ मानवके चाप बढ़तै ओहिठाम कुछ ने कुछ गन्दगी होबेटा करतै। तकर बाद अहाँके ओकर फोहर मैलाके जे व्यवस्थापन छै ओहो आइके दिनमे चैलेंज छै। हम एकरा नगरसँ जोड़ऽ चाहब, नगरमे विकासके काम अगाडि बढ़ि रहल छै, एडीबी के काम सब अगाडि बढ़ि रहल छै, मेयर साहब सफल रूपसँ अगाडि बढ़ा रहल छथिन, लेकिन अखनको डम्पिंग साइटके जखन वेस्ट मैनेजमेंट केना होतै ओ दिक्कत छै ओहिठाम। सबसँ पहिले तऽ ओ होबऽके चाही। ओकर ओहिठाम जे प्रयोग होइ छै अपनेके सलाइनके बोतल कहाँ फेकल जाय, डिस्कार्ड कहाँ कयल जाय, नीडल कहाँ फेकल जेतै, नहि ओहि चीजके व्यवस्था नहि छै अहाँके। ओ सबसँ बड़का चैलेंज छै। काल्हिओ हमरा डॉक्टर नागेन्द्र यादव जी एहिठाम मैसूर छथिन, हुनकोसँ हल्का हमरा बात भेल रहै आओर हमरा अपनो अनुभव है एहिठामके लोकल भेलाके कारणसँ टाइम टू टाइम जाइके मौका मिलै है, ओहिटा ओ भी दिक्कत छै। आओर एहिमे हमरा सबके आब बुझऽके प्रयासमे छी। एके बेर कहब जे नहि हमसब ई चेंज कऽ देब ओ चेंज कऽ देब तेहन अवस्था नहि छै। तऽ जे अवस्था छै अहाँके, जे दिक्कत छै, जे कठिनाइ छै, ओकर रूट कॉज की छै, ओकर कॉज पर जाय पड़लै। आओर ओहि हिसाबसँ जखने मेसु चेंज भेल आ विकास समितिके अध्यक्ष चेंज भेल, ए तऽ की कऽ लेतै, मतलब ओहि लए किछु वर्ग एहन छै ए की कऽ लेतै, केओ अब नहि होतै सुधार, जबकि ओ सम्बन्धित छै अञ्चल अस्पतालसँ। सेहो एकटा फैक्टर सब छै जे ओकरा असफल बनाबैवला गिरोह छै, से कहै छै कि लोकसब अञ्चल अस्पताल नीकसँ नहि चलै आ निजी चिकित्सक सब वा कही क्लिनिक सब एनाहिते फसटाइत रहै, सेहो एकटा गिरोह छै। साँचे बुझाइ अपनेके? देखल जाउ सुनल सुनायल बात छै। हमरो इहो एकटा हल्ले छै। हमरो कान तक बात अबैत रहैए विगतोमे। आब आइ एकटा अध्यक्षके प्रादेशिक अस्पतालके अध्यक्ष भऽ गेली ताहि हिसाबसँ नहि, पहिलहुसँ एहिठामके लोकल भेलाके कारणसँ आओर राजनीतिमे हम दिन राति एक्टिव छी ताहि कारणसँ भी ओहन बात सब अबैत रहै छै। गिरोहके भी बात अबै छै, लेकिन हमरा नहि बुझाइए जे ओहिठामके छै। मानि लियौ हम जे ही उद्देश्यसँ जेबै, हमरा सेवाके भावनासँ ओहिठाम मानि लियौ जा रहल छी, अगर हमरे उद्देश्य चेंज भऽ जाय तऽ स्वाभाविक है मानि लिअ अन्य भी चेंज होतै, तेहन हम महसूस नहि कऽ रहल छी। तथापि जे अखन तक ले जे दुष्प्रचार जे भेलैए ओ अस्पतालके, ओहिठाम कहीं ने कहीं कुछ ने कुछ दिक्कत देखल जा रहल छै। जेना अपने प्राइवेट क्लिनिकके बात केलियै तऽ एकटा चीज हम आब डॉक्टर साहबके पक्षमे बोलि रहल छी से बात नहि कऽ रहल छी। ओहिठाम की छै कि अहाँके डॉक्टर साहेब सबके जे ओहिठाम जे सेवा दै छथिन ओ सेवाके उचित मूल्यांकन भी होय पड़लै। अहाँके काठमाण्डूमे ओहि जेना टीचिंग हॉस्पिटलमे गंगालाल हृदय केन्द्रमे ओपीडी चलै छै, ओपीडी के बाद जे छै आफ्टरनून जे छै अहाँके पेइंग क्लिनिक भी छै, नहि ओ व्यवस्था भी ओहिठाम कयल जा रहल छै। हँ, उचित पारिश्रमिक भी मानि लियौ ओहिठाम मिलक चाही। हमरा बुझा रहल अइ जे ओ सफिशियंट नहि छै, हालाँकि अखनी के आर्थिक युग जे अखनी महगी युग, अखनी घोर कलयुग के आर्थिक युग में काठमाडौँ जकाँ सेवा सेवा सुविधा नहि देबै तऽ किया रहत जनकपुरमे? सेहो दोसर बात की छै, हमरा हमरा आइ जानकारी भेल ग, पहिलोसँ जानकारी भेल छल कुछ, हमरा आइ आओर डिटेलमे हमरा जानकारी भेल ग। आइ एकटा हमर सबके आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र महतो जी के उपस्थितिमे डॉक्टर रामकेवल शाह जी एकटा एहि सब विषयमे एकटा अन्तर्क्रिया रखले रहथिन, ओहूठाम बात कुछ थप जानकारी भेल ग जे अखन जनकपुरमे कमसँ कम अहाँके वेल ट्रेंड डॉक्टर साहब डॉक्टर्सके जे एहिठाम संख्या छै करीब करीब 400 छै, आ 400मे अहाँके मैक्सिमम स्पेशलाइजेशन कयल डॉक्टर साहब सब एहिठाम उपस्थिति छै, लेकिन हुनका जे तरीकासँ ओहिठाम समेटक चाही, सदुपयोग करऽ चाही, ओ चीज नहि भऽ रहल छै। तऽ हम अपनेके टीवीके मार्फत हम एकटा आग्रह करब, अखन बहुते कहि देनाइ उचित नहि होतै, आओर जनकपुरमे जनकपुरके ही अहाँके डॉक्टर साहब सबके एहन क्वालिटी छै तऽ जनकपुरसँ बाहर रहै छथि, अगर ओ चीज जनकपुरेमे मिले बाहर जाइके अवस्था नहि मिलतै, विदेशमे रहै छथि। एकटा हमरा सबके एकटा इहो आह्वान करऽके हमसब प्रयासमे जेबै जे कमसँ कम अपन ठाउँ अपन हॉस्पिटल बनाबऽके लागि जे डॉक्टर साहब सब बाहर सब छथिन ओहो सब आबिकऽ सेवा दू, आओर ओहिके लागि अस्पतालके वातावरण बना दिअ पड़तै, ओहिठामके मैनेजमेंटके वातावरण बना दिअ पड़तै। ओतने नहि अहाँके एहिठाम आब प्रदेश सरकारके प्रत्यक्ष निगरानीमे निर्देशनमे अस्पताल आब चलऽ जा रहल छै। एहिठामके प्रदेश सरकार आओर ओहूसँ कोऑर्डिनेशन करऽके हमसब चलि रहल छी। हमरा सबके एहिठामके अखन हमरा सबके प्रदेशके मंत्री अहाँके स्वास्थ्य मंत्री सामाजिक विकास मंत्री छथिन आदरणीय नवल किशोर शाह जी, हुनको से हम नजदीक छी आओर ओहो हुनको इच्छा छै जे ई जानकी जीके राज छै, एहिठाम हम कुछ करी, हम अपन कार्यकालमे एहिठाम हम जस एकटा प्राप्त करी। तऽ एहिठाम हमरा सबके बढ़िआँ अवसर है जे हमसब ओहि हिसाबसँ सोचिकऽ अगर आह्वान करै छी, जेना भेल रहै ने जब गाँव बनाबऽके लागि गाँव फर्क अभियान पर कभी चलल रहै, तऽ एकटा ई भी अभियानके अगाडि लऽ कऽ चलबै, लेकिन अभियान मात्र नारा दऽ कऽ नहि होतै, ओकरा इम्प्लीमेंट केना होतै ओहि विषय पर ओहि पर जाय पड़तै। आओर हमरा बुझाइए जे जनकपुरेके जतेक भी इंटेलेक्ट बहुत ही इंटेलेक्चुअलके जगह छै, डॉक्टर साहब सब जे बाहर छथिन एहिठाम छथिन, अगर ओहि हिसाबसँ हमसब ओहिठाम वातावरण हमसब मिलाबी तऽ हमरा नहि बुझाइए जे हमरा सबके कहींसँ बाहरसँ डॉक्टर हमरा हायर हमरा सबके करऽ पड़त आओर एहिठामके अहाँके सेवा सुविधाके कमी होतै। अहाँके बहुत सारा छै, जेना एहिठाम कैंसर हॉस्पिटलके बात करू, कैंसरके एहिठाम कोनो डिपार्टमेंट नहि छै हॉस्पिटलमे। ऑन्कोलॉजी अहाँके हमरा बुझाइए एहिठाम डॉक्टर एहिठाम जनकपुरमे एक सिंगल डॉक्टर छथिन, आओर जाहिठाम मानि लिअ इलाज करैके व्यवस्थे नहि छै ओहिठाम डॉक्टर रहता केना कऽ। लेकिन हमरा बुझाइए जे अहाँके कैंसरेके एक्सपर्ट माने ऑन्कोलॉजी डिपार्टमेंटके स्पेशलाइज कयल जे छै डॉक्टर साहब सब एहिठामसँ बाहर काज कऽ रहल छथिन। जेना महोत्तरीके डॉक्टर एल एन सिंह रेडियोलॉजीके छथिन, जखनी चितवन भरतपुरके अस्पतालमे सेवा दऽ रहल छथिन, आओर ओहि अस्पतालमे भरतपुर अस्पतालमे कैंसर से संबंधित एहिठामके पेशेंट और एहिठामसँ सटल अहाँके बिहारके पेशेंट सब ओहिठाम जाके इलाज करबै छै। तऽ हमरा सबके कतला नहि ओ सब संचालन करब, जेना एकटा हार्ट सेंटरके रूपमे कुछो भेल तऽ एहिठाम अहाँके जनरल एम डी से देखाबऽ पड़ै छलैए, लेकिन हार्टके स्पेशलाइजेशन होइ छलैए। जेना गंगालालके एकटा शॉर्ट यूनिट एहिठाम खुलि गेलैए, गंगालालके भी ओकरो अस्पतालसँ जोड़ऽके एकटा चुनौती छै एकदम निश्चित रूपसँ। लेकिन ओहिठाम छै कि अहाँके ओ पी डी छै, ओ पी डी मे भेल, तकर बाद अहाँके ओ पी डी के बाद पेशेंट हार्ट के पेशेंट एते सेंसिटिव होइ छै ओकरा मूव नहि करवायल जाइ छै, लेकिन जब मूव करऽके बात अबै छै तऽ ओहिठाम राखऽके बात होइ छै तऽ एहिठाम भरना करऽके व्यवस्था नहि छै, इक्विपमेंट नहि छै। तऽ ई सब चैलेंज छै, एकरा सबके चैलेंज कहि रहल छी। व्यवस्थापन जे छै अहाँके चैलेंज छै, न कि एहिठाम जे छै अहाँके जे दुष्प्रचार जे होइ छै ओ चैलेंज छै, है ने। हम मैक्सिमम एहिठामके डॉक्टर साहब सब लोकल छथिन, हुनका नीकसँ जनै छी, सबके नहि जनै छी लेकिन नीकसँ जनै छी। सेवाके भावना छै हुनकामे, पर्सनली भी बहुत सारा डॉक्टर साहबके हम जनै छी, नजदीक भऽ कऽ काज केलियै। जेना आंदोलनके टाइममे भी हुनकर सबके सेवाके भावना देखले छलियै, दिन राति हमसब अस्पतालमे हमसब सेवा ओहिठाम लेबे केलियै। आंदोलनके टाइममे भी घायते होइ छलैए, जब गोली लगै छलै शहीद अवस्थामे अहाँके ओहिठाम अहाँके ई 3 जिलाके ओहिठाम पेशेंट अबै छलैए। तऽ एहि सबके दरमियानमे बहुत से नजदीक भेलियै, तऽ ओहि हिसाबसँ ई सब चैलेंज छै। लेकिन ई चैलेंजके घबरा जाय चाहे ई होइ हम कर सकब कि नहि कर सकब, हमसब कर सकब कि नहि कर सकब, तेहन ढङ्गसँ नहि रहल छै। हम एकटा आरो चीज बता दी जे आइ हम एकटा अध्यक्षके जिम्मेवारीमे हमरा नियुक्त हम भेली, ओहिठाम जिम्मेवारी मिलल गऽ, आओर सङ्गे सङ्गे 3टा सदस्य भी ओहिठाम एलखिन गऽ। जेना एकटा महिलाके प्रतिनिधिके हिसाबसँ आशा यादव छथिन, तहिना अहाँके राम उदित राम जी एकटा दलितके हिसाबसँ ओहिठाम समावेशीके भी ध्यान देल गेलैए मंत्रालयके द्वारा। तकर बाद अहाँके अहाँके हकीम राइन जी छथिन, आओर ओहो सब समाज सेवामे लागल लोक छथिन। तऽ हम ई कहऽ चाहब जे हमरा सबके एकटा टीम जे छै, एकटा टीम नीक हमरा सबके एकटा मिलल गऽ, आओर टीमके साथ हमसब काम करबै। सङ्गे सङ्गे डॉक्टर जे मेसु छथिन अहाँके डॉक्टर नागेन्द्र यादव, हुनको से हम पहिलेसँ परिचित छी, आओर ओहो प्रयास अखनी केलखिन गऽ, आओर किछु सुधारके भी देखाइ पड़लैए। लेकिन हमरा बुझाइए जे हमसब गेलाके बाद शायद हुनकर भार किछु बँटतै, आओर हमसब मिलकऽ ओहिठाम जे छै किछु नयापन लाबऽके प्रयासमे हमसब अगाडि काम करब, सेहो अपनेके हम जानकारी दियाबऽ चाहै छी। और बहुत विकास समिति के टीम है, सब सहकर्मी साथी सब अपने सबके आंदोलनकारी सब, तकर बाद वार्ड सदस्य लऽ कऽ वार्ड अध्यक्ष, प्रदेश सभामे जीतल छियै अपने सब, प्रतिनिधि सभामे जीतल छियै, प्रादेशिक सरकारके सब विभागीय मंत्री अपने के पार्टी के, तऽ एहिसँ बड़का वातावरण तऽ कहिया? निश्चित रूपसँ हम ओहो चर्चा करऽ चाहै छलियै जे वास्तवमे ई जनकपुर धाम, ई प्रदेश और ई अहाँके प्रतिनिधि सभा, हमर सबके राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजेंद्र महतो जी हमसब प्रतिनिधित्व करै छथिन, हमर सबके विधायक एहिठामके छथिन परमेश्वर जी, माननीय परमेश्वर जी, तेनाहिते हमर सबके मेयर एहिठामके लाल किशोर जी छथिन, तऽ सब कुछ अनुकूल छै। एहि अवस्थामे अगर हम एकटा पार्टीके जिलाध्यक्षके भूमिकामे एखनो छी, अगर हम कहबै जे नहि एहिठाम चैलेंज छै हम नहि करऽ सकब, तऽ निश्चित रूपसँ नहि होतै। सारा कोऑर्डिनेशन कऽ कऽ, आओर हम चाहब जे आब गेलाके बाद ओहिठाम सबसँ पहिले तऽ ओहिठामके इंटरनल की अवस्था छै ओ पहिले बुझऽके प्रयास करी, ओहिठाम फाइंड आउट करी जे ओहिठाम समस्या की छै, एकर निराकरण केना कयल जेतै। तकर बाद एहिठामके अहाँके युवा छै, एहिठाम विभिन्न अधिकार कर्मी छै, एहिठामके आओर इंटेलेक्चुअल सब छथिन, एक्सपर्ट सब छथिन, हुनका सबसँ हमसब राय सलाह करब। तकर बाद अहाँसँ हम चाहै छी जे एकटा संचार जगतसँ भी एकटा सम्बन्ध कऽ कऽ एहिठाम की होइ छै अहाँके सही चीजके भी गलत भ्रामक प्रचार भऽ जाइ छै, ताहि दुआरे हम तऽ मीडियाके भी हम ओहिठाम बोलाबैके हम प्रयासमे छी। एहिठामके प्रशासनिक निकाय छै, एहिठामके मेयर साहब एकटा मेजर पार्ट एहिठाम नगरपालिकाके छै, तऽ सारा से कोऑर्डिनेशन कऽ कऽ आओर हुनकासँ पहिले फीडबैक हमरा सबके विभिन्न सेक्टरसँ एकटा फीडबैक लऽ कऽ कमसँ कम जानकारी लऽ ली, कतहु किछु करऽके छै तऽ जानकारी ली आओर ओकर बाद तकर बाद जे छै अहाँके एकर दूरगामी एकटा सोच बना कऽ दूरगामी असर पड़े और प्रादेशिक अस्पताल, अंचल अस्पताल से प्रादेशिक अस्पताल भेलै तऽ प्रदेशके ही उत्कृष्ट अस्पताल केना हेतै, ओ लम्बा सोच लऽ कऽ हमसब अगाडि बढ़ब। एहिमे संघीय सरकार से भी समन्वय करैके आवश्यकता एहिमे रहबे टा करतै। तऽ ओहि हिसाबसँ हमसब अगाडि काम कऽ कऽ एकटा नया रूप एकटा दिखाइ पड़े, एकटा परिवर्तनके महसूस होइ, से अवस्था ताहि हिसाबसँ हमर सबके सोच बनि रहल है। अपने संगे वार्तालाप जारी रहतै। दर्शकवृन्द, कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में आजुक हमरा सबक अतिथि छथि तत्कालीन जनकपुर अंचल अस्पताल, जे आब जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल भऽ गेल छै, ओहि प्रादेशिक अस्पताल विकास समितिके अध्यक्षमे भर्खरे चयन कयल गेल छनि संजय सिंह जी आजुक हमरा सबक अतिथि छथि। हुनका संगे बातचीत भऽ रहल अछि। एखनके लेल कार्यक्रममे एकटा छोट व्यावसायिक विश्राम। दर्शकवृन्द, पुनः स्वागत अछि कार्यक्रममे। आजुक हमरा सबक अतिथि छथि अंचल अस्पतालसँ प्रादेशिक अस्पतालमे रूपान्तरित भेल जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल विकास समितिके भर्खरे चयन भेल, एखन पदभार सेहो ग्रहण नहि भेल छनि हिनकर, संजय सिंह जी। हुनका संगे बातचीत कऽ रहल छी जनकपुर अंचल अस्पतालके भविष्य, चुनौती आ हिनकर जे आब एकटा कर्तव्य छै हिनकर यावत विषयमे। ओतऽके जे विकृति सब छै, बाहरी तत्व सब सेहो खेलै छै ओतऽ अस्पताल भीतरमे, सेहो एकटा बात छै, राजनीतिकरण सेहो छै। ई कतेक अपनेके बुझाइए जे वास्तवमे राजनीति होइ छै अस्पतालमे? सम्पूर्ण रूपसँ नहि छै, हम कहऽके अवस्थामे नहि छी। राजनीति तऽ खैर कतहु नहि छोड़ने छै। छै नहि, राजनीति खराब चीज नहि छै। राजनीति राजनीतिके ही हिसाबसँ राज्य चलै छै। एकरा लोक एकरा राजनीति अस्पतालके विषयमे कहबै तऽ ओ ओकरा अस्पतालके खेनही से राजनीति से कहै छै लोक सब। देखल जाउ ई वास्तवमे कहबै तऽ हम पहिले कहली दुष्प्रचार छै और चुनौती भी कहै छी तऽ हमरा भी बहुत बड़का चुनौती एहिमे नहि छै और समस्या कहबै तऽ समस्यो नहि छै। अपने दुष्प्रचार कहली, हम एकटा थपै छी, अपने राजपा पार्टीके एकटा जिम्मेवार नेता सेहो। काल्हिखन राजपाके कोनो नेता अपनेके फोन कऽ के कहथिन जे फल्लाँ पेशेंट हमर छै संजय जी, कनि देख देबै, ढोआ कौड़ी नहि लागैके चाही, अपने की करबै? देखल जाउ, हम सबसँ पहिले तऽ हम ई प्रयासमे रहब जे अप्रोचके आधार पर ककरो ओहिठाम जे छै इलाज नहि होइ, एकटा समानता ओहिठाम दिखाई पड़े, ओ अवस्था नहि आबे से हमर सबके प्रयास रहत। लेकिन हमरा नहि बुझाइए जे एहि ढङ्गसँ प्रेशर हेतै और से अपने आशा करू, हमहूँ आशा कऽ रहल छी। अपने शपथ ग्रहण पदभार ग्रहण नहि केने हेबै, फोन सब तऽ अबैत हैत? नहि, एखन सिर्फ बधाईके फोन आ रहल है और पेशेंट एना भऽ गेल एना भऽ गेल। एहिठाम दोसर बात एहिठाम की छै अहाँके जे सामान्य अवस्था पेशेंटके सामान्य अवस्था रहलमे भी पेशेंटके अटेंडेंट सब ज़्यादा ही ओहिठाम चिन्तित रहै छै और परिस्थिति खास करके डिलीवरी केस वालामे हम तऽ देखै छी जे डिलीवरी केस तऽ अहाँके मातृ जे अथी अथी होइ छै, अहाँके प्रसव पीड़ा जे होइ छै ओ कते वेदना होइ छै सबके बुझल अइ। तऽ ओहिठाम की होइ छै अटेंडेंट जे अहाँके अचानक ओहिठाम घबरायल और कभी कभी हल्ला उठाबैके शुरू कऽ दै छै। तऽ ई सब चीज सब अबैत रहै छै। लेकिन हम एकटा चीज की करब, एकटा एकटा हमरा कमी की देखाइ पड़ल गऽ और एकटा चीज हम ओहिठाम देखलियै, जेना इमरजेंसीमे कोनो एक्सीडेंटे भेलै, चाहे कोनो अगर स्नैके बाइट भेलै, चाहे पॉइजनिंग केस भेलै, तऽ ओहि टाइममे बेसी ओहिठाम हल्ला भेल अवस्था हम देखलियै। कएटामे हम अपनो खुद गेल छी तऽ हम देखलियै। तऽ एकटा चीज हम पहिला हम सुधार की ओहिठाम करऽ चाहब जे डॉक्टर साहेबके उपस्थिति इमरजेंसीमे रहै छै, लेकिन जनरल जे ड्रेस होइ छै ने, जेहन हम अहाँ ड्रेस पहिने छी ओहि ड्रेसमे भेला कारण से सब डॉक्टर साहबके चिन्हित नहि रहै छै ओहिठामके पब्लिक। तऽ ओ चीज डॉक्टर साहबके उपस्थिति भेल अवस्थामे कएटा फोन आयल एहिठाम डॉक्टर साहबके उपस्थिति नहि है, तऽ फोन केली जे एना एना पेशेंट गेल छै, डॉक्टर साहब एहिठाम नहि छथि। बैसुके फोन केली जे की भऽ रहल छै, तऽ नहि डॉक्टर साहब तऽ छै ओहिठाम। ओहि अवस्थामे हम पुगलो छी, ओहिठाम देखै छी डॉक्टर साहब खड़ा भेलै, लेकिन डॉक्टर साहबके चिन्हैत नहि रहै छै। तऽ एकटा की छै डॉक्टर साहब ई छथि कहि कऽ ओहिठाम हुनकर उपस्थिति छै, एगो चीज ओहिठाम परिवर्तन करनाइ बहुत जरूरी छै। एप्रोन जे छै अहाँके ओहिठाम होइ चाही और खास कऽ जे नाम जे रहै छै डॉक्टर ई फलाना के ओ जे छै भेलाके बाद एकटा समस्या ओ दूर भऽ जेतै। और अपनेके सवाल छल जे एहिठाम ककरो प्रेशर आयत की करबै, तऽ हम एकेटा बात कहब जे हमरा सबके प्रयास रहत, हम हमर टीमके, जे ओहिठाम प्रेशरके अवस्था नहि आबै, समानताके व्यवहार होइ, पेशेंट पेशेंट होइ, पेशेंट होइ छै, जेहने जान अपनेके तेहने जान हमरो, जान सबके लागि एके होइ छै। ओहि अवस्थामे केकरो बेसी केकरो कम के अवस्था नहि एतै, से हमर सबके प्रयास रहत। वास्तवमे अस्पताल तऽ एहन क्षेत्र होइ छै जतऽ राजनीति तऽ होबहीके नहि चाही। एकटा मन्दिर होबेके चाही जाहिपर आस्था रहे, नहि चिकित्सा पद्धति मजबूत होबेके चाही जाहिपर भरोसा रहे, ओ तऽ से स्थल होबेके चाही। पूरन जी, एकटा चीज हम कनि प्रश्न करऽ चाहब। राजनीति राजनीति राजनीति, हमसब राजनीतिमे छी, हमसब समाज सेवामे छी। राजनीतिके बड़ा एकटा गलत परिभाषा कऽ देलै। राजनीति नहि होइ चाही, राज्यके नीति तऽ हो ही चाही, लेकिन राजनीतिके एहिठाम की परिभाषित कऽ देले छै, भेदभाव नहि होइ चाही। शायद हमरा सबके बुझाइए जे जनरल वेमे कहबै कहबै तऽ एकरा एकरा भाषाके हमरा सबके चेंज करऽ चाही। राजनीति भऽ गेलै, राजनीति कऽ देलकै, मने एकटा बहुत ही गलत परिभाषाके तरफ लोक चलि जाइ छै कि। ताहि दुआरे ओहिठाम राजनीतिके मतलब ओहिठाम भेदभाव नहि होइ चाही, ककरो साथ जे बढ़िआँ ककरो साथ खराब व्यवहार नहि होइ चाही। एकटा हम अध्यक्ष बनि कऽ जेबै तऽ कोनो डॉक्टर, हम डॉक्टर साहब हमर बहुत प्रिय, कोनो डॉक्टर साहब हमर बहुत दूर है ने, कोनो डॉक्टर साहबके हम बेसी नजदीक लऽ कऽ जे ककरो हम ओहिठाम जे छै अहाँके इग्नोर करी, ई चीज भेदभाव डिस्क्रिमिनेशन ओहिठाम नहि होइ चाही। लेकिन राजनीति नहि होइ चाही। राज्य तऽ राज्यमे छै तऽ राजनीति तऽ होबे करै छै, आ राजनीति बहुत ही उच्च स्तरके सेवाके भावना छै। बिना राज्य नीतिके राज्य चलबे नहि करतै ने। राजनीतिके मतलब तऽ से होइ चाही एहिठाम। तऽ हम ई कहब जे ओहिठाम वास्तवमे भेदभाव नहि होइ चाही, पक्षपात नहि होइ चाही। अगर कोइ बहुत बड़े पहुँचवला लोक भेलै तऽ ओकरा ज्यादा सुविधा मिलै, बहुत नीचा स्तरके छै अहाँके दबल छै पिछड़ल छै तऽ ओकरा कम सुविधा मिलै, ओकरा वास्ता नहि होइ। ई सब चीजके कभी कभी ओहिठाम देखल गेलैए। तऽ ओहि चीजके जे छै अहाँके ओहि चीजके हमरा सबके ओहिठाम महसूस कराबऽके हमसब प्रयासमे रहब। सबसँ पहिले तऽ हम इहे कहब जे पहिले हमसब बुझऽके प्रयासमे जा रहल छी जे ओहिठाम अवस्था की छै। लोक चुनौती कहै छै, हम चुनौती नहि, ओहिठामके अवस्था की छै। जब तक इलाजके क्रममे डॉक्टर साहब लग गेलाके बाद देखै छी जे सबसँ पहिले ओहिठाम देखलाके बाद ओहिठाम टेस्ट लिखै छथिन डॉक्टर साहब। टेस्ट लिखलाके बाद लैबमे जाइ छै, लैबके रिपोर्ट अयलाके बाद डायग्नोसिस करै छथिन, डायग्नोसिसके आधार पर ट्रीटमेंट होइ छै। अगर लैबके रिपोर्ट खराब भऽ जाय, डायग्नोसिस सही नहि होइ, तऽ ट्रीटमेंट ओनाहितो अहाँके खराब भऽ जेतै। ताहि दुआरे लैबके जनकपुर जनकपुर प्रादेशिक अस्पताल के भी ओकरे ओकरा आवश्यकता छै। हमहूँ सब चाहब, हमसब प्रयासमे छी, हम हमर टीम ओहिठामके सब कोइ, आओर अहाँ सबके प्रयास रहतै। आब हमसब चलि गेली, चारि आदमी चलि, चारि आदमी नहि छी, सारा आदमीके ओहिठाम प्रयास करऽ पड़त। ओहिठाम सही बात बाहरो जाय, एकटा मीडियाके भी एकटा बहुत बड़का भूमिका होइ छै। तऽ ओहि हिसाबसँ हमरा सबके ओहिठाम पहिले अवस्था बुझबै जे अगर जनकपुर अस्पताल बीमार छै तऽ पहिले की बीमारी छै, ओकर कथी लागि ई बीमारी भेलै, कथी लागि ओहिठाम दिक्कत भऽ रहल छै। तऽ ओ जे छै अहाँके लैब टेस्ट होइ चाही कि हमसब टेस्ट करैके प्रयास करब, खराब छै ओतऽ, तकर बाद हमसब डायग्नोसिस करब, और डायग्नोसिस केलाके बाद प्रॉपर कारण चलि एतै, कारण तरफ चलि जेबै ने तऽ हमरा बुझाइए ओहिठाम सुधार करऽ के लागी पैथोलॉजी सुधरि जाउ तऽ जन बहुते सुधार भऽ जेतै। जी जी, हम बस समझ सेम ट्रीटमेंट के प्रोसेस छै कि तऽ ओहिठाम हमरा बुझाइए जे बहुत बड़का दिक्कत नहि छै। कैंसरके इलाज कैसे नहि छै, कैंसरोके इलाज होइ छै तऽ ओहिठाम जे मानि लिअ कोनो दिक्कत छै तऽ ओ दिक्कतके सुधार नहि होतै। अगर सुधार नहि होतै कहिके अगर आइएके दिनमे सोचि लै छी तऽ हमरा ओहि जगहपर जा ही नहि चाही। हमरा अठोट है, हमरा हिम्मत है, राजनीति बहुत लम्बा जीवन हम बितेले छी नहि, और हमरा बुझाइए हमरा अखनी 48 वर्षके उम्र हमर भऽ रहल है। 48 वर्षमे हम सक्रिय राजनीतिमे सदस्यता लेल पार्टीके तऽ मानि लिअ 27 वर्ष करीब करीब भऽ गेलै, लेकिन सक्रिय राजनीति जे कहबै तऽ हमरा सबके हम दिन राति काम कयल अवस्था 20 वर्षसँ ऊपरके छै। तऽ एते लम्बा अहाँ आन्दोलन परिवर्तनोके लागि आन्दोलन जे भेलै एहिठाम, आन्दोलनमे आब प्रत्येकके हमर ओहिठाम उपस्थिति एकटा सिपाहीके तरह काज कयले छी, तऽ ओ चीज देखले हेबै तऽ ओ चीज आदत पड़ल हेबै कि ओहिठामके समस्या है, समस्यासँ घबराइके बात छै, ओ घबराइके नहि छै। अगर हमरा घबराहट अगर होइ तऽ निश्चित रूपसँ हमरा ओहि जगहपर नहि जाइ चाही, हमरा सभके नहि जाइ चाही। ताहि दुआरे एकदम सकारात्मक भावना लऽ कऽ ओहिठाम अगर कोनो दिक्कत छै तऽ ओहि दिक्कतके सुधार करके, और एहिठाम प्रादेशिक अस्पताल नाम पड़ि गेलै तऽ हम पहिलहु कहलियै एहिठाम प्रदेशके अंडरमे छै, और हमर सबके मंत्री जी भी पूरा चाहै छथिन कि जानकी जीके भूमि छै, हुनकर कार्यकाल भी बढ़िआँ होइ। हमहूँ सब एकटा स्वार्थ तऽ होइ छै, सबके स्वार्थ होइ छै, एकटा राजनीतिक जीवन है। काल्हिके दिनमे एहिठामके अगर कोनो एहन काज नहि हमसब कऽ दी जे काल्हि अबजस भऽ जाय, हमरा अबजस भऽ जाय, जे पार्टीसँ बिलोंग्स करै छी ओकरा अबजस भऽ जाय, तऽ निश्चित रूपसँ हमरा सबके घाटा होतै। तऽ ओ स्वार्थ है हमरा सबके जस मिले, नीक काज करी, हमर सबके कार्यकालमे, हमर मात्र नहि, हमर सबके कार्यकालमे ओहिठाम उदाहरणीय काम होइ जे आबहोवला दिनमे ओ याद रहै, आओर ओकर बहुत बड़का एकटा असर पड़ै छै। दोसर बात की छै कि अहाँके जाहि अवस्थामे अस्पतालमे जे मानव जीवनके अहाँके कष्ट भेल अवस्थामे ओहिठाम ओहिठाम आबऽ पड़ै छै, जाय पड़ै छै, ओहि अवस्थाके सहयोग जे छै अहाँके याद रखै छै लोक। तऽ कमसँ कम ओहि अवस्थामे अगर हमसब करै छी तऽ हमरा बुझाइए सहयोग तऽ ओहिसँ बड़का सहयोग किछु नहि होइ छै। ओहिठाम अहाँके जीवन मरणके सवाल रहै छै। तऽ ई सब अवस्था छै। ओहि अवस्थामे हमसब चाहब जे नहि ओहिठाम जस मिले, ओहिठाम एकटा सुधार होइ, एकटा जे छै अहाँके एकटा नया रूप देखाइ पड़ै। और अखने बहुत लंबा लंबा बात नहीं कर जाती, व्यवहार में हम सब दिखाबे के प्रयास रहब। आब साथ फेर रहबे करब, फेर बैठब है ने। तऽ आब आबके बाद जे आब अहाँके साथ जे बैठब, अपन टीवी के साथ सामने जे बैठब, तऽ ओहिठाम हमरा विश्वास है जे हमसब ई ई काम कैली, ई ई चीज सुधार भेलैए, ई ई चीज हमसब कऽ के देखैली है, ताहि अवस्थामे बैठी से आशा रखले छी, विश्वासो है। प्रसूति सेवा छै ने तऽ अस्पतालके जी प्रसव पीड़ा होइत रहै छै, भले ही एक दिस हमरा संतान प्राप्ति हैत से एकटा उमंगो रहै छै जे ओहि पीड़ाके दबबैत रहै छै, लेकिन पीड़ा तऽ पीड़े होइ छै, लेकिन ओहि पीड़ोमे नीकसँ घूमऽ पाबी देखैत रहै छै, महिला सबके घुमबैत रहै छथिन हुनकर केयर करऽवला सब अन्य महिला सब, तऽ ओहि लए एम्हर दुर्गन्ध ओम्हर दुर्गन्ध एम्हर फोहर, मतलब ओहि लए के फ्लेवरो कनि खराब रहै छै कि ओ पी डी सबके, तऽ अतेक समस्या छै। तऽ कम्तीमे प्रसव पीड़ा हो बेरमे तऽ यसो स्वच्छ हावामे घुमऽ पाबी सेहो वातावरण नहि छै, कतहु गार्डनिंग नहि छै, इहो सब एकटा समस्या छै ओतऽके। नीक चर्चा अपने केलियै। जनकपुर अंचल अस्पताल और प्रादेशिक अस्पताल जखने भऽ गेलै, उ अस्पतालके मेन जान कहू तऽ अहाँके प्रसूति प्रसूति छै, मैटरनिटी। जी। और गरीब से गरीब धनिक से धनिक के भरोसा रहै छै जे ओतऽ नीक प्रसूति सेवा छै। जी जी। हमरा एक दूटा केस में गड़बड़ हमहूँ भऽ आइ जाइ के छै, बच्चा के बाप आंदोलन होइ छी, छै, जी। हमर बच्चा के भी जन्म ओही अस्पताल में भेल छै, बाहर कहूँ नहि लगा पड़ल अब। और ई चीज अहाँके 3 जिला नहि, बाहर के भी एहिठाम के ओ प्रसूति वाला जे छै अहाँके ओ चलि रहल छै। लेकिन ओहिके दरमियानमे हम की देखलियै ओहिठाम जे वास्तवमे अन्य हमरा बुझाइए जे शायद ई नेपालमे ही शायद सेकेंड ई अस्पताल छै जाहिमे ओहिठाम प्रसूति सेवा सर्वाधिक दऽ दोसर रहल छै, छै। जी। बहुत लेकिन पैसा ओहिठाम जे कभी अहाँके गायनीके डॉक्टर साहब सबके संख्या जे छै अहाँके जतेक होइ चाही ओतेक नहि छै, लेकिन जतेक छै ओहि उपस्थितिमे जतेक बहुत काज भऽ एहिठाम रहल छै। काज भऽ रहल छै ज्यादा छै। तऽ आओर एहिठाम जे चाप जे छै अहाँके ओहिके लागि हमसब ई प्लानिंगमे जाय पड़तै जे प्रसूतिके ओहिठाम जे छै अहाँके प्रसूति सेवाके एकटा अलगे बिल्डिंग कऽ दी, एकटा अलग ढङ्गके कऽ दी। आओर जे कहली जे घुमऽके एकटा वातावरण, वास्तवमे अहाँके भीतर लऽ जाके इलाज करनाइ, ऑपरेशन के केस है तऽ अहाँके ओटी में लऽ जाके इलाज करनाइ मात्रे नहि छै, ओहिठाम के एकटा वातावरण भी मिलऽ चाही, एकटा गार्डन के भी चाही। तऽ ओहि हिसाब से जे कहल जेतै तऽ ओहिठाम वास्तवमे जगह के भी अभाव छै। एकटा अंचल अस्पताल के रूप छलै। पेशेंट के कहै छै जे देखियौ हिनकर बच्चा आब आइ नहि होत काल्हि होत, तऽ आब कमतीमे 24 घंटा एनी ओनी घुमाबऽ पड़लै, वातावरण नहि छै घूमऽके ओतऽ। हाँ सेहो छै। दोसर बात अपनेके हम एकटा आरो जानकारी करबा दी, एहिसँ पहिले जब हमर सबके राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजेंद्र महतो जी जब स्वास्थ्य मंत्री रहथिन ओहि टाइममे 500 बेडके अस्पताल स्वीकृत भऽ गेल रहै, लेकिन ओ चीज अखन व्यवहारमे नहि देखा पड़ि रहल छै। एहिठाम जे की छै जेना आइ कोइ मंत्री भऽ गेला, कोइ निर्णय केलखिन तऽ ओ निर्णय फेर अगाड़ीके मंत्री छै उनका अगाड़ी करऽके सोच नहि होइ छै जे कम से कम मान उ मंत्री जी के जस नहीं मिल जाए, हम कुछ नया करी से सोच होइ छै। लेकिन पछिलका निर्णय के अगर कार्यान्वयन करैत अगर चलि जाए तऽ वास्तवमे कहू तऽ बहुत सारा विकास भऽ जेतै। तऽ आइ प्रसूतिमे हम देखलियै कतेक पेशेंटके अहाँके बेड नहि मिलै छै, से के अभाव छै। तऽ अंच ई अस्पतालके जे छै अहाँके अस्पतालके मैटरनिटीके प्रसूति जे छै अहाँके अलग करऽ चाही। आओर ओतने नहि जे आब जे चाप जे अखनी बढ़ि रहल छै ओहि चापके व्यवस्थित करऽके लागि या तऽ ई जगहके जखनी के अस्पताल छै ओकरा ओहि अस्पतालके सिर्फ प्रसूति मात्रे बना दी, एकरा जे छै इंफ्रास्ट्रक्चर जे अहाँके स्ट्रक्चर बना कऽ कहीं एकरा आओर फेर शिफ्ट करी। सङ्गे सङ्गे जनकपुरमे जमीनके कमी नहि छै। दोसर बात अहाँके एहि प्रदेशमे जे एखनके प्रदेश नंबर 2 छै एकोटा मेडिकल कॉलेज टीचिंग हॉस्पिटल नहि छै। तऽ हमरा सबके लक्ष्य होबाक चाही जे एकरा आओर जगह शिफ्ट कऽ कऽ एकटा जे छै अहाँके फैकल्टी ओहिठाम प्रसूति ओहिठाम राखी, या तऽ आओर फैकल्टी ओहिठाम राखी प्रसूतिके कहीं आओर शिफ्ट कऽ दी। आओर एकटा मेडिकल कॉलेज सहितके कॉन्सेप्ट हमरा सबके अगाड़ी बढ़ा कऽ चलऽ पड़लै। आओर जनकपुरमे अहाँके जमीनके कमी नहि छै। आओर फेर हम ओहिपर डन होइ चाहब, हमर सबके ई जगह अपन है, हमर सबके स्थानीय सरकार अपन है, मेयर साहब अपन छथिन, हमर सबके प्रदेश, हमर सबके प्रतिनिधि सभा, हमर सबके प्रदेश सरकार भी अपन छै, मंत्री जी भी हमर सबके अपन छथिन। तऽ ओहि अवस्थामे अगर हमसब अगाड़ी बढ़ै छी तऽ निश्चित रूपमे प्रदेश अस्पतालके तरह लगतै। आओर सब फैकल्टी आओर सब सारा चीज सुविधा अगर भऽ गेलै तऽ एहिठाम चुनौतीके आइ जे बात जे चिन्तामे हमसब रहै छी तऽ चुनौती नहि होतै। ओहि हिसाबसँ अगाड़ी एकरा बढ़ाके मने लॉन्ग टर्मके हिसाबसँ एकरा अगाड़ी बढ़ाबैके आवश्यकता हमरा बुझा रहल है। सब किछु अपन संजोगसँ अपन टेलीविजनमे बाजि रहल छी। जी जी। नहि, कार्यभार आब सम्हारऽ जा रहल छी अपने। कार्यक्रमके अन्त दिस छी, कनिक 2 मिनट मात्रै पार्टी दिस जायब हम। अपनेके कार्यकाल सुखमय होइ आ नीक बात सुन पाबी। धन्यवाद। अगिलका बेर अपने सँगे बैठी तऽ राजपा नेपाल जाहि किसिमसँ निर्वाचित भेल छै, जनप्रतिनिधि छै राजपा नेपालके एतऽ जनकपुरमे, ताहि किसिमके वाहवाही लूटऽके काज किया नहि कऽ रहल छै? हम तऽ कहब जे जनकपुरके रूप बदलि रहल छै। बहुत साल से एकटा कर्मचारी तंत्रमे फसल जगह मते जोड़ि दै छी, रूप बदलि रहल छै जनकपुर। वास्तवमे रोड बनलैए, बहुत किछु भेलैए। भले ही फोहर व्यवस्थापन ओतेक उचित नहि होबऽ सकै छै, अपने शुरुएमे कहि देलियै जे ओकर व्यवस्थापन नहि भेलै एखन, लैंडफिल साइटके जरूरी छै। एतऽके मीडियामे सबसँ बेसी जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके समाचार अबै छै, ई मेयर एहन, ई काज नहि भऽ रहल छै, ओ काज नहि भऽ रहल छै। धनुषा जिलामे तऽ 18टा स्थानीय तह छै, कतहु कोनो न्यूज नहि अबै छै, लेकिन एहि उपमहानगरपालिकाके न्यूज बेसी अबै छै। अपनेके की बुझाइए? देखल जाए एकरा हम एहि रूपमे कहऽ चाहब जे धनुषा जिलामे आओर नगरपालिकाके तुलनामे जनकपुर धाम उप महानगरपालिका अपेक्षा बेसी छै, सदर मुकाम छै, प्रदेश भरके एहिठाम चाप एहिठाम पड़ै छै और एहिठाम अपेक्षा लोग बेसी कऽ रहल छै। दोसर अहाँके भद्रगोल अवस्था वर्षो वर्ष से चलल छलैए, जनप्रतिनिधिके अभाव छलै, विकास से लऽ कऽ अन्य अधिकार से एहिठामके समाज वंचित भेल अवस्थामे जे परिस्थिति सामने छै, काज भऽ रहल छै। 5 सालके कार्यकाल छै। हमरा बुझाइए जे जनकपुर धाम उप महानगरपालिका में विकास के कभी सबसे बड़का पूर्वाधार सड़क बाट होइ छै। 5 बरसके अवधिमे मेयर साहब लागल छथिन और हमरा नहि बुझाइए जे कोनो रोड बाकी रहि जेतै। और समग्रमे जानकी जीके कारण से जे एहिठाम जे अवस्था जे अगाडि बनि रहल छै, ओहि अवस्थामे हमरा नहि बुझाइए जे विकासमे अगाडि पछाड़ी रहतै जनकपुर। और एहि कार्यकालमे हमर सबके संजोग जे फेर हमर सबके प्रदेश अपन हमर सबके एहिठाम एकटा मधेशके एकटा कहबै जे परिवर्तनके लागि लाठी खायल संघर्ष कयल नेता राजेंद्र महतो जी सेहो एहिठामसँ छथिन। ओहो अपन संसदीय बजटके बाद जगह जगह से साधन स्रोत जुटा कऽ एहिठामके लागि अपन धर्म बुझै छथिन, हमहूँ सब अपन धर्म बुझै छी। और ओहि हिसाबसँ जाहि हिसाबसँ जे एहिठाम लगानी भऽ रहल छै तऽ किछु नहि भेल अवस्थामे बहुत किछु भऽ रहल छै, लेकिन ओ देखा नहि पड़ि रहल छै। किछु देखा पड़ि रहल छै लेकिन सही चीजके प्रचार नहि भऽ रहल छै। एहिठाम किछु नेगेटिव मानसिकता भी एहिठाम किछु काज कऽ रहल छै। अहाँके बढ़िआँ काम अगर हम करी तऽ बढ़िआँ कामके प्रचार होइ चाही, लेकिन अगर एकटा अगर हमरा कोनो अगर मिस्टेक भऽ गेलै जानि कऽ नहि अनजानमे अगर भऽ गेलै तऽ ओहि खराब कामके ओहि मिस्टेकके एहिठाम प्रचार एहिठाम बेसी भेल अवस्था हमसब देखलियै। ताहि दुआरे हम विश्वास दिलाबऽ चाहब अपनेके माध्यमसँ, अपन टी वी के माध्यमसँ जे ई 5 वर्षके कार्यकाल जेना अखनी देश व्यवस्थितो नहि छै, संघीयता तऽ आबि गेलै, एहि देशमे प्रधानमंत्री मात्र रहै छलै, लेकिन जनकपुरमे अखनी देखबै झंडावला गाड़ी दौड़ैत रहै छै, एहिठाम मुख्यमंत्री मंत्री सेहो भऽ गेला, लेकिन अभी तक अधिकार नहि छै अखनी प्राप्त भेल। तेनाहिते स्थानीय सरकार भी एहिठामके नगरपालिका गाउँपालिका सीधा कतक लिंक छै संघमे, ओहो अवस्थाके एहिठाम से दिक्कत भऽ रहल छै। जब प्रदेशमे छै तऽ प्रदेशके अधिकार बनना चाही ने। एहिठामके हमर सबके सामाजिक विकास मंत्री के जे मंत्रालय छै, सामाजिक विकास मंत्री समिति कोन मंत्री, कोन मंत्रालय, कोन मंत्रालय, शिक्षा छै, लेकिन शिक्षामे अहाँके इसकुलके तलब जे छै अहाँके स्थानीय निकायके हिसाबसँ होइ छै, तकर बाद ओ संघसँ रिलेटेड छै। स्वास्थ्य मंत्रालय छै, लेकिन स्वास्थ्यमे जे वास्तवमे जे चीज जे करऽ चाही सम्पूर्ण अधिकार नहि छै, कटौती कयल गेल छै। तऽ ओ अखनी व्यवस्थापन करऽमे भी, ई संघीयताके व्यवस्थापन करऽमे भी टाइम लगतै। अखनी बहुत सारा कानून एहन छै अहाँके प्रदेशके जे विधेयक जाइ छै, विधेयक अखन तक बनल नहि छै। विधेयक एकटा एकटा कानून बनाबऽके लागि प्रदेशके अहाँके 2 महीना 4 महीना 6 महीना लागि जाइ छै, तऽ ओ सब क्रम जारी छै। तखनी रॉ मटेरियलके अवस्था छै, मैन्युफैक्चरिंग तऽ रॉ मटेरियल से होइ छै ने, तऽ मैन्युफैक्चरिंग के छै अहाँके जब जब जे एकटा आकार लऽ लै छै कोनो चीज वस्तु आकार लऽ लै छै तऽ ओ अखनी आकार देखा नहि पड़ि रहल छै। ताहि दुआरे अखन संघीयताके अवस्थामे अखनी संस्थागत करऽके अवस्था अखनी बनि रहल छै। जेना जनकपुरके विकासमे सबसे बड़का हम नेपाले भरमे जयनगर जनकपुर रेलवे, एहिसँ पहिले बात भेलै जे कार्तिक संचालन भऽ जेतै। अगर रेलवे संचालन भऽ जाइ छै तऽ व्यापारक अभी तऽ एहिठाम वास्तवमे कहू तऽ एहिठामके विकासमे जे एहिठामके व्यापारीके जे योगदान छै, अहाँके 6-6 महीना शटर बन्द भेल छै, अहाँके व्यापार बन्द भऽ गेलैए। परिवर्तनके लागि जे आंदोलन भेलैए अपन अधिकारके लागि शटर बन्द कऽ के एहिठाम आंदोलनमे हुनकर सबके समर्थन छलै, लेकिन व्यापारके जे अवस्था कहबै तऽ बहुत खराब छै। व्यापारीके अवस्था जे देखा पड़ि रहल छै ने ओ नहि छै। काल्हि रेलवे संचालन भऽ जाइ छै तऽ अहाँके एहिठामसँ डायरेक्ट भारतके अहाँके बढ़िआँ बड़का बड़का मेट्रोपॉलिटन सिटी सबसँ व्यापार होतै, कलकत्तासँ डायरेक्ट एहिठाम माल सामान आबि सकैए, उपभोक्ताके अहाँके सस्ता रेटमे ई मिलतै। लेकिन हम आग्रह करऽ चाहब, जब एहि बातके विकासके बात एलै तऽ आग्रह करऽ चाहब, रेलवे संचालन नहि भऽ रहल छै, ई दुखद छै। एहिठाम लोक इंतजारमे छै। हमर सबके सगा सम्बन्ध, हमर सबके रिलेशन बिहारके बॉर्डर से है, बेटी रोटीके सम्बन्ध बिहार और नेपालमे मधेशमे छेबे करे, तऽ ओहूठामके लोकके आबऽके दिक्कत छै। तऽ पूछैत रहै छै रेलवे कब शुरू होगा। संजय जी, प्रसङ्ग बहुत छै, समय कम छै, निर्धारित समय कार्यक्रमके सम्पन्न भऽ गेल छै। कार्यक्रमके अन्तमे छी, अपनेके कार्यकाल सफल होइक, दियाबती, छठि, सामा चकेबा, पूर्णिमा सहित सम्पूर्ण पाबनिके अपनेके हार्दिक मंगलमय शुभकामना। धन्यवाद पूरन जी, आइ जे अपने मौका दिलियै, अपन टीवी जे मौका जे हमरा प्राप्त भेल ग, आओर जे मेन मुद्दा पर जे हमसब छलियै, जनकपुर प्रादेशिक अस्पताल और हमर अगाड़ीके जिम्मेवारी, निश्चित रूपसँ हम पूरा विश्वस्त छी जे नीक ढङ्गसँ हमसब ओहिठाम जाकऽ काज करब और एहिठामके लोकके, एहिठामके समाजके एकटा नया रूप दिखाइ पड़तै और सकारात्मक हिसाबसँ एकरा अगाडि लऽ कऽ चलथिन। एहिमे हमसब सम्पूर्ण पार्टके समेट कऽ हमसब चलऽके प्रयास करब, विभिन्न सब सम्पूर्ण सेक्टरसँ हमसब इंटरेक्शन करब और ओहि हिसाबसँ बढ़िआँ काज करऽके हमसब उद्देश्यसँ जा रहल छी और बढ़िआँ काज होत से हमरा सबके विश्वास है। और अन्तमे हमसब कार्यक्रमके अन्तमे आबि गेलियै। अन्तमे अपनेके और अपन टीवीके सम्पूर्ण टीमके हम धन्यवाद दिअ चाहब जे हमरा ई बात राखऽके मौका देलियै और सङ्गे सङ्गे सम्पूर्ण धनुषावासी और जनकपुर धामवासीके हम अपना तरफ से, पार्टीके तरफ से और प्रादेशिक अस्पतालके तरफ से भी सुस्वास्थ्य के हम कामना करऽ चाहब और दीपावली छठ के शुभकामना सेहो दिअ चाहब। धन्यवाद पूरन जी। दर्शक, कार्यक्रम प्राइम टाइम लाइव के समय आजुक लेल एतै सम्पन्न भेल अछि। फेरसँ अगिलका श्रृङ्खलामे विशेष सन्दर्भ, विशेष व्यक्तित्वके साथ उपस्थित हैब। एखनके लेल आज्ञा चाहब। नमस्कार। धन्यवाद।